ओ हमरा ससुर के मरि गेलै बौ आ सीढ़ी पर से गिरले निकलि गेलै ढौ कि जाइ छी हम भोरे भोरे रामा हो कि जाइ छी हम गोरे गोरे रामा हो कि जाइ छी हम भोरे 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 हो भोरे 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 हो भोरे भोरे कि जाइ छी हम गोरे गोरे रामा हो कि जाइ छी हम गोरे गोरे। अरे गोरे गोरे एहि दुआरे जा रहल छी कि आइ टेम्पू सब नहि मिललै ताहि दुआरे जा रहल छी। आइ आइ देखियौ देखियौ हमरा साउसके मरला कते दिन भऽ गेलै। बुढ़बा हमर ससुर अकेले रहै छलै, आइ घर आङनमे खुरखुर खुरखुर करै छलै। आ से देखब घीरा तोड़ै लए कोन दुर्मतिया लगलै, गेलै घीरा तोड़ै लए आ सीढ़ी पर से तना नहि गिरलै, मुड़िए भरे गिरलै, हवे ढौ निकलि गेलै। आइ भरि गाँवके लोक सब दिगासा कान्ना करै छै, बुढ़बाके भेँट घाँट करै लए चलि आबै छै। आब उएह लोक सब हमरा फोन केलक आ कहलकै कि ससुरके देख लियौ अन्तिमे यऽ, आँय मुँह देख लियौ कमसँ कम। ताहि दुआरे हम जा रहल छियै ससुरसँ कनि भेँटो घाँट कऽ अयबै। आँय की कहतै जमाए नहि आयल हमरा न भेँट घाँट करै लए, ताहि दुआरे जा रहल छी। आँय आ अपन काज छोड़ि कऽ आ से जा रहल छी सासुर ओकरासँ भेँट घाँट करै लए। आँय जाइ छी की करबै, अपना छल बकरी बहबैके से छोड़ि देलहुँ, आब जाइ छियै ससुरेके बहा देबै हेतै तऽ की करबै। हे भगवान, हम ककरा की बिगड़लिए से ते हमरा कष्ट में देने छ, ऐसे नीक उठा के ल जाय से नीक से नीक। कहलियन भाईजी केना गिर गेलखिन? आय की कहू, गिरा तोड़े ला गेल छलै सीढ़ी लगा के, से गिर गेलै, से वएह अथी भऽ गेलै। तऽ कोन जरूरी छलै घिउरा तोड़े के? आँय? आ बूढ़ के देह है हिनका, सीढ़ी पर चढ़थुन तऽ चढ़ा होतन। आ तऽ की करिए, अकेला छियै तऽ की करी, ककरा हम कहिए तोड़ै लए? केकरा कहिए? तोड़ै अहाँ सब तोड़ि लेब, हम तऽ मरि जेबे करब, तब नहि हम मरब। अरे हिनका घिउरा ला प्राण छूटे छनि। अरे जी जान बचतन तऽ ओहन घिउरा कते खा लेथिन। कनिया फुच फुच के दबाव ने। अरे दबाई जे करै छियै हम, हाली हाली देखै नहि छथिन कहाँ दबाई छै फुच फुच के? बचब कि नहि बचब से अरे देखते। कुछो ना होतन हिनका, ठीक हो जैथिन। कनिया बघा लागिया टांग में। तऽ केना हम छोड़ैयन, हम तऽ हिनकर भावो लगबन ना। आँय? अरे भावो के गोर हिनकर छुइयन। अरे की होते मरे के टाइम में कनका छोड़ा दियौ, ताले हम ई पकड़ ले छै केना ते जा कनका दबा। कते बघा लागिया से नहीं के। आ बूढ़ ठेर के शरीर भेलन तऽ कथी ला सीढ़ी पर चढ़ै छथिन? गे दैया, गे दैया, गे झुना काका केना सीढ़ी से गिर गेलै? गे दैया, बुझत कोई नहीं बेचारा के करनाहार धरनाहार ने बेटी ने पुतोह ने कोई नहीं है। तो गे झुना काका ये माय गे रस्ता लिए की कहिया किया सब बता छियै? बाप रे, जन है त सुने चाचा गिर गेलखिन, दौड़ते एलियै, कोई है त नहीं करे धरे वाला ना। केना के गिर गेलखिन काका ई? सीढ़ी पर चढ़ै छलै तऽ गिरा तोड़ि ओतै से गिर गेलियै, से ढौ सड़कि गेलै। गे माय गे, की कहै सही में? हां नहीं देखै छियै। हे बम एने आब, एने आब, त एने आब। देखै छ बुढ़वा के पाइप लागल है बेचारा के। कहियो एते हालत खराब भऽ गेलै? हाँ, हमरा के जे छोड़ के चोरो नहीं है। कटिया लेनियम ना कहै छी। आइया देखर बेटी एते जमीन जथा है यहाँ, बेटी दमाद ले वाला दौड़ल होतै आ से भी लेने वाले फोनो कऽ देलियै हम। फोन केने छलियै? हाँ। आ से अखन तक नहि आयल है? ना नहीं आयल माय है। गै माय गै, केहन भऽ गेल एकर बेटी जमाई के? कनिको दया माया नहि है। अरे बे मर जेतै तो ते रजिस्ट्री आज करा के डेट में के के कर होई है? सब अपना अपना ला मरै है। सब बुझह। बुढ़वा के कोई न देखनाहार। उ तऽ समय पर हम चलि एलियै तऽ नक्षत्रोपुर वाली के साथे लिए एलियै। आँय? गे दैया, गे दैया। हम अपने बूढ़ ठेर छी, हमरा ए अपने डॉक्टर चलि जे होलै एक भोरे गेलै सब भी डॉक्टर बनेले, केना ठीक होतै की होतै नहि होतै जे कोई बाबू देखियौ ने चुनैक गेलै। केहन बात बोलै छथिन, केहन बात बोलै छथिन। हिनका गोर में बग्गा लगल देख छै, लेथिन। छोड़ा दै छियनि। देख लेथिन काकी चोरकला। कहाँ छै, कहाँ छै बाबूजी? ये बाबूजी, ये बाबूजी, ये केकरा कहबै सासुर? आहा झूठो घौना करै छियै घौना? आँय अत धन फिकर तऽ जहिना फोन गेल तहिना दौड़ते अइती अहाँ। लेकिन दौड़ले नहि एलहुँ, दौड़ले नहि एलहुँ, एकोटा टेम्पू आ बस सब नहि मिलल। गोरे गोरे एलहुँ की कहै छी एक भोरे निकललहुँ से गोरे गोरे एखन यौ पहुँचलहुँ। पाहुन माँ खेल खेलाइ छी खेल खेलाइ छी अरे अपन काज छोड़ि कऽ आ तकर बाद एलहुँ हन ससुर के भेंट करे लए अरे, आ, आब की केना होत जा ससुर के सुनलहुँ कि एहन एहन बात भऽ गेलै कन्या कतऽ रहि गेल कनिया नहि एलै ने अरे की कहै छी कसाई है, पत्थर भोरे के लऽ जाइके कनिया। छलै हमरा बकरी के बहबै लए आ से नहि बकरी बहालै आ ओकरो छोड़ि देलियै एम्हर आबै पड़ल गिरला जा पति था लाज नहीं होया अब की केना करबै की ससुर के एहन हाथ आब केना की करबै बुढ़बा के उया ना कनि कुर्सी लाओ कुर्सी लाओ तऽ लाओ लिअ चोरा पटी दिया बेचारा पटेल कुर्सी लाओ बैठू ना, कनिया बैठू। कटैया पेट टटैया बग्घा लागै छै करै छी ओरिया के ओरिया। ए ए ये चोरा कहलियै। पटेल कथी कहू के कहने छलै हिनका पर हिनका सीढ़ी पर चढ़ै लए के कहने छलै देखलिए गिरा से बहुते जुआल जाइ छलै चोरा लिए या तोरे से। बाप के यलुआ घीरा जुआ गेलै भाई इहे कारण ने मारल गेलखिन आँय हिनका के कहने छलै चढ़ै लए देखथिन तऽ कते बड़का ढौ निकलि गेलै हिनका आँय, केकरो आगे से निकले है हिनका तऽ पाछिए से निकलि गेलै एते बड़का यौ ढौ। पाहुन लाज नहीं होया पति था यौ बोलबे करबै कि इलाज बारी करेबै इलाज बारी की करैये डॉक्टर सब नहि आयल छलै डॉक्टर आयल छलै से चलि गेलै अरे भोर ही एलै डॉक्टर की काल के सटकतै कि नहि सटकतै कहलकै सटकि जेतै कांप ताइप लागि गेलै बेचारा के देखो खैर ई सब छोड़त कहलियनि हिनका तऽ बेटो पुतोहु नहि छै नहि छै तऽ केना काज दिन करे है दुनिया हिनका करतै हमर साउसो जे जिंदा रहै छलै तऽ केनाहितो दिन दुनिया कटै छलै आँय आब हिनका केना करतै आब तऽ साउसो माय नहि छै आब तऽ कटनाइ बड़ा मुश्किल लागैया ऐसे तऽ चलि जेतै तऽ बिहारे ठीक चल बुझा अखन मरै के उमर छनि हिनका आँय तऽ एहन अरे स्थिति जहिया के औरदा पूरा रहतै तहिये ने मरथिन अखन केना अपने मने मरि जेथिन आँय आत्महत्या कऽ के मरथिन तऽ अकाल मृत्यु भेलै ओ आँय ओनाहिते आत्मा बौआइते रहि जेतनि हिनका छिछियाइते रहि जेतनि आँय कहलियनि ई सब छोड़त केना आब हिनकर दिन दुनिया कटतै है ओहिके तऽ अहाँ बारेमे छी जमाइ तऽ अहाँ ने सोचबै अहाँ नहि सोचबै ने माँ आँय? उएह ने बात हमहूँ सोचि रहल छियै हम तऽ कहै छियै ने बुढ़बा के बियाहे कऽ लेतै तऽ ठीक रहतै हमरा जे के केहन विवाह बात बोलै छै पाहुन बुढ़ारी में हिनका से के बियाह दान करतै हाँ बुझियौ छोटकी माय केना नहि करतै आँय कोनो राजपाट के कोनो कमी छै हमरा ससुर जी के से तऽ कमी नहि छै पाहुन उएह ने तऽ हम तऽ चाहै ई छी बात तऽ सही कहै छै कहलियनि बियाह करथिन विवाह भऽ जेतै तऽ आओर बढ़िआँ बात छै सेवा तऽ होइती तऽ हँ के डाय के या तऽ करे धरे वाली तऽ चाही घर में हँ। यो पाहुन मा सराय सना कोने गेलियै हां बुढ़वा साहेब उम्र में के बियाह करतै बुझ अरे करतै केना नहि करतै केना नहि नहि दोती हेतै तऽ तीती हेतै चौथी हेतै पच्ची हेतै अरे पच सैयो छोड़नी हेतै तकरो से हम करबा देबै बुझियो हाँ होय चला पटेल यौ कऽ लेतै पाहुन बुढ़बा शादी बियाह हमरा ई तऽ बात नहि ने अथी कोनो बात बुझायल कि हिनका से के बियाह करतै माय नहि समझतथिन आँय आब सोचथिन कि अकेले बाबूजी घरमे रहै छथिन अकेले खुर खुर करै छै हबे आइ ढौ सरकलै काल्हि खुना किछु आओर सरकि जाय आँय के देखलकै तऽ तेँ ने कोइ देखै देख रेख करे वाला कोइ आदमी तऽ चाही घरमे यौ पाहुन तऽ अहाँके नजर में है कोई तऽ करा दियौ शादी की देखियै कतौ ले पटनो पुरान मिल जेतै तब कऽ लेबै अच्छा ठीक छै ठीक छै नी कहै छथिन तऽ हम अखनते जाइ छियै कतौ भाँज पताल चलबै छियै ठीक छै, अगर ठीक भेट छै। गेलै तऽ हम हिनका बियाह करबाइए ठीक छै नमा ठीक छै हम चलियै अखन कहाँ जाइ छै पाहुन आब की कहै छियै जे समस्या में हमरा डालि देलक तऽ ओ तऽ देखिए पड़तै ने हाँ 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 जाओ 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 हम चलै छियै तऽ आ देखियौ ताले हम हम हुनका सब फोन करबनि नहि तऽ हम लैए के हम डायरेक्टे हम एबै लैए के आबि हाँ जेबै हम चलै छियै कनि देखैत रहथिन माय हाँ, छियै हम भौजी सब सब। देखैत रहबै सुनलियै भाय अरे हम सब नहि देखलियै तऽ पहिले अहाँ देखलियै कि हमही सब बियाह भऽ जेतै तऽ सब गोरा फ्री भऽ जेथिन हँ जाओ देखू देखै छियै हमहूँ लड़की सबके हे ये चोरा भगवान पटी बनी वाली बोलो। ये कोन छौरी एकरा से बियाह करतै से हम सोझ साझ के तऽ कोई पुछबे नहि करे है आ ई देह गिरल के के पुछतै सब बुच्चा देख देख रहल उमर नहि देखै छथिन उमर से के बियाह कनिया अहाँ चचरी सबके पर देह जाइ किया छै। जोड़ैया बाबूजी देह नहि झड़ै नीक बात कहै न छियौ। मान हमरा और भरोसा देलकै और अच्छा, अहाँ सब चाहे ठीक छै, मरि जाय ठीक छै ठीक छै भगवान करे हिनकर शादी जल्दी से भऽ जाए बस चलू कनिया चलू ई बुढ़वा के कोनो बात कहै छै तऽ कते त्रिक लागै ठीक है छै देखै छियै अपनो अंगना घर में देखऽ के छै हमरो सबके काम काज यऽ देखै छियै जाइ छियै बुझ नीक बात कहै तऽ बुढ़वा खजा कऽ उठै है के दैया गे। बुढ़वा के बुढ़ारी में बियाह करे के मन है त खौजा के नहीं दौड़ो। हे भगवान, सब तऽ चलि गेलै, आब अकेले टिटिया रहल छी। अरे तोरी बहिन, बुढ़बा के तऽ कहि देलियै हम हिनका बियाह करा देबै, लेकिन कहाँ देख रहल छै कतौ लड़की के पता। आँय, ककरा ककरा नहि पुछलियै हौ भाई, लड़की के कतौ टकरेतै तऽ हम बियाह करा देबै, आ से देखब नहि भऽ रहल छै। साला ई छौड़ा जा रहल छै। आँय, अगर जे एहि छौड़ाके हम मौगी बना देबै आ बुढ़बासँ बियाह करा देबै तऽ एक नम्बर रहतै, बढ़िआँ रहतै। बादमे देखल जेतै, जे हेतै से हेतै। रौ बौआ, ए ए के छियै? आ बौआ, कहाँ जाइ छह? घर पर। आर कतऽ? घर पर। काम धंधा करै छह कि नहि? काम धंधा कहाँ मिलै छै, कोनो काम रोजगार नहि छै। मतलब बेरोजगारे छह बैसल? साफे। अभियो ओने से टहलैते अइते छी। बुझहक बुझहक, कहलियौ बौआ, 500 रुपैआ देबौ तऽ एगो काज कऽ देबे तू हमर? हँ, कऽ देबा। कऽ देबही? हँ। अरे साला बढ़िआँ। एह बौआ, एक नम्बर काम काम छै, बुझली? कऽ देबही तऽ बहुत बड़का उपकार हमरा कऽ देले तू। काज कोन छी? काज ए, काज इएह छौ कि हमरा ससुर से तोरा बियाह करे के छौ। धूर महाराज, ई कोन तू बात बोले छौ? हम कहाँ छौड़ा छियै, तोहर ससुर कहाँ बुढ़बा, ओकरा से हम केना बियाह करबै हो? छौड़ा छी तऽ की भऽ गेलै, साड़ी धाँसि लपेट के आ कनिया बनि के लोल लिपस्टिक लगा के हमरा ससुर के आगे में खड़ा भऽ जैतै आ ओकरा से बियाह कऽ लिहे और 500 रुपैआ हम तोरा दऽ देबो। आ बियाह केला के बाद? अरे बियाह केला के बाद तोरा भागे के मन हेतौ तऽ भागियो सकै छै। भाई, हमरा कम से कम डिमांड तऽ पूरा करे दे। मतलब बियाह केला के बाद खत्म? हाँ, मामला खत्म कऽ दै के। ठीक छै। के? हाँ, ठीक छै। जबही? ठीक छै, चलि जेबै। तऽ चल। 500 रुपैआ मगर दे पड़ता। अरे देबो देबो बौआ, दो। चल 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 चल, अखन जा तू साड़ी पहिर के लोल लिपस्टिक लगा के आ सोझे हमरा ससुर के आगे में खड़ा भऽ जेबै, बुढ़वा के तसल्ली पूरा कऽ देबै। चल। डॉक्टर साहब कहने छलै दवाइ खा ले, ताकत हमरा। खा लै छी, एकदम 4 घंटा रहबै तहन तऽ नहि। आइ भाइ हमर नमहान कहने छलै शादी हम करबा देब, आ ओहो आबि रहल छै लड़कीके लऽ के, आ सोहाग राग तबैके खूब मनेबै एकदम खुशी से धूमधाम। आ गोटी खेलियै हन आ ताकत एते ने भऽ जेतै से एकदम टिकबो करबै। जेना डॉक्टर बतेलियै 4 घंटा, तऽ 2 घंटा से बेसी। 2 घंटा की, 6 घंटा खेपथिन, 6 घंटा खेपथिन। देखथिन, हिनका ला लड़की खोजि के लऽ के चलि एलियै। देखथिन। नमहा। गोर लागू, गोर लागू, गोर लागू अहाँ। ऐसे आब ई अहाँके स्या भेल। नमहा, एगो बात कहू? की कहै छथिन? एते गो कथी लए आनि लेलियै कनिया? बुझा ओ लम्बा है बड़ से लम्बा छै। आ देखा देखा तऽ हिनका कहने छलहुँ मीडियमे मे ने। हिनका कैटेगरी के कतऽ से हम खोजै लए जइयै? आइ छोट खुटी के आब नहि अथी भेटै है। नहि छलै कतौ। ई एकदम हाइब्रिड है, हाइब्रिड। से तऽ छै। हाँ, हाइब्रिड। बड़ हमही फायदा करतै। हमही ने पछड़ि जियै से ने बात दौड़। नहि पछड़थिन। अरे पछड़ै के के कहलकै हन हिनका? आँय, अरे सब काम के ई करथिन, सबटा काज। सब काम कऽ लै छै। हाँ, कहलियनि ओते समय नहि लगाथिन। लथिन माला, मालो हम खरीद के ओनहिए से लैए के आयल छलियै। लथिन। ई तब तऽ आओर बढ़िआँ बात केली, सब चीज जोगाड़ कइए के। आ लथिन, लथिन, जयमाला करथिन आ सोझे लऽ जाथिन। ठीक छै, ठीक छै। जयमाला से पहिले हमरा पाइ दऽ दथु ने, पाइ दऽ दो। हाँ। हाँ, दऽ दथु तकर ओहो बाद। तुरते लेबै, अपनो आदमी छै तऽ। अरे किछु खर्चा वर्चा नहि देथिन तऽ फेर केना हेतै फेर? अच्छा ठीक छै, हम नहि आबै छी। हम चलि जेबै ने तऽ लऽ नहि के। नहि नहि, ई सब नहि। जल्दी लऽ के नहि आबै छी। तोरी बहिन, बुढ़बा जे तड़फड़ायल है बियाह करे लए, साला के रुख तेहने बियाह नहि करा दै छियै कि जिंदगी भरि कपार माथा पर हाथ धऽ कऽ झखैत रहि जेतै, झखैत रहि जेतै। आबौत। हैया लिअ नहा। अरे ई कथी के चेक दऽ रहल छथिन? इएह मे छै। इएह मे छै? हँ, लिफाफ मे भर। आ कते है? 10,000। 10,000 है? हाँ। ठीक छै, जयमाला करथिन। हे, एगो अहाँ पकड़ि लिअ माला आ एगो सियाके पकड़ा दियौ आ दुनू गोरा जयमाला करू आ दन्दनाइत रहू दुनू गोरा। अहाँ बैठ जइयौ, बैठ जइयौ अहाँ। देखियौ सब। कुर्सी के कहियो ना आबै आ कुर्सी पर, कुर्सी पर चढ़, कुर्सी पर चढ़थिन। बाबूजी। हँ हँ हँ। खुश छथिन ना बियाह हँ से? हँ, हम खुश छी। अच्छा। चलो ताहिमे कमी नहि चलो ढौओ आबे हिनका सटकि जेतै जे हो अलगल रहतै से। ए सटकि से गेलै दवाइ खाइ छै ताकत के अच्छा डॉक्टर साहब देने छियै। हम चलियनि ठीक छै ठीक छै हम चलै छी। खा पी के ने जीतू बस बस भऽ गेलै ने हमरा बकरी बहबै के से या देखियौ इहो पर ध्यान यऽ यौ हँ हँ चलै छी चल ने ओरिया के रहब हम चलै छी चल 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 ने हाँ, सुहाग बात मनेबै बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है मेरा महबूब आया है देखैमे लोकके हाथ पैर एहन छै सुन्दर आ सब चीज हेतै एकदम सुन्दर कनि देखू ये ये कनि देखो दिअ ने घोड़ेवला लागल तऽ कथी लए लऽ जाइ छी आँय लाज लागैए किछु गिफ्ट चाही आँय बाजैमे किया बजबो तऽ करू ने आँय मगर अहाँ तऽ बड्ड सुन्दर लागै छी देखै छी हाथ सब तते सुन्दर यऽ एकदम गोरी गोर लागै छै एकदम इह, इह। उघारू ने कनि ये कनि उघारू ने अपने से उघारू हमरा लाज लागैया अहाँके लाज लागैए हँ तऽ ठीक छै हम अपने से उघारि लै छी हमरा थोड़े लाज लागैए अरे वाह कते सुन्दर लागै छै अरे वाह मोन तऽ होइया चुमा के दै छियै यौ ए अहाँ बड़ सुन्दर लागै छी सुन्दर लागै छियै तऽ सुन्दर नहि लागै छी देखैमे एकदम टॉप लागै छै पातर छीनके एकदम मजा आबि जाइ छै बाप रे बाप ई सब हम तऽ आँखिमे करबो नहि केलियै ये आँय अरे दूर जाओ हम मौगी छियै जे हम आँखिमे करबै आँय है जाओ हटू देहमे चुम्मा लै छै अरे तू की की भेल से ये की हेतै अहाँके जमाय हमरा फंसा देलक हमरा अरे तू के ई तऽ बेटा लंडा छै ई नभनवा तऽ हमरा बेटा फंसा देलक अरे बच्चो भागे दे ए भागे सरवा हे तोरा तऽ की बुझाइ छौ रे तोरा होइ छौ भगनाइ हेतौ रे सारा बार नटकिया बहिन चखने तारे इएह काम सब करै छै रे है निकल सब निकल निकल दे निकल निकल बुढ़वा गेल फाड़ दबो रे है की बुझ रहल छली रे ककरो ठैक लिए रे रे रुक भाग जल्दी रुक रुक पकड़े ले के छोड़बौ ने तोरा आ तोरा खुद देख रहल छियौ बाप रे बाप एहन हम देखलू नमहनमा के आ से में हमरा लौंडा से फंसा देलक हन एहिमे हमरो गलती छै बुढ़ारीमे जादे हमरा भूख लागल छलै शादीके तऽ की कयल जेतै तऽ इएह सब हेबाक चाही इएहमे हमरा नमहनमा ठकि लेलकै देखलियै दर्शक बन्धु एखुनका युगमे होइ छै नमहनमो आबिके ठकि लै छै कहलकै शादी करा देब आ से नटकियाके आनिके हमरासँ करबा देलकै आ गेलहुँ भाइके सोहाग रात मनबै लए आ से देखलहुँ भाइके लड़का छलै एहिमे की हेतै ई हेबाक चाही नमहनमा सबके आ से हमरा पिछबैके धोखा दऽ देलक।